कहलखिन गोर लागै छी मैं, तऽ खूब खुशी रहू। की बात कैले फोन केलिए मैं? तऽ आहि रहू बा आयो, ई साल साल भरि जे नहि अबै छियै, अहाँके सारि सोरह इंतजार कऽ रहल यऽ, कनि भेंटो मुलाकात से जाय। बेचारा जमाय कहै छै मैं अखन घर पर बड्ड काम काज छै, कनि सलटि लै छी, 2-4 दिन के बाद अबै छी। हौ बाबू, 2-4 दिन के बाद में बेचारा ओहि साउस के जमाय पहुंच गेलखिन सासुर। सासुर जे गेलखिन तऽ पहिला नंबर में साउसे मिललनि, पैर छुई के प्रणाम करै छनि, खुशी रह पाहुन। तऽ हाँ आयो, अयबो केलहुँ तऽ शैने दिन अयलहुँ। साउस बुढ़िया कहै छै अयबो केलहुँ तऽ शैने दिन अयलहुँ। तऽ से किया माय? तऽ आहिरो बा, शनि के हमरा सबके घर में खिचड़ी चलै छै, तऽ चलतै ने खिचड़ी? तऽ हाँ हाँ माय, किया ने चलतै? हो बाबू, कनिए देर के बाद में बुढ़िया साउस गरम गरम खिचड़ी बेचारा जमाय के थाली में परसि के दै छनि। देखै छै बेचारा जमाय, रौ तोरी भला, बुढ़िया साउस सहिए नहि तऽ खिचड़िए लऽ के देलक। बेचारा कहै छै जे माय, खिचड़ी तऽ देलियै, एहि पर जे कनि घी भऽ जैतै रहए तऽ आनंद भऽ जैतै रहए भोजन में। बुढ़िया एक नंबर कंजूस, घी के घर में अपने खैते रहे आ केकरो नहीं देते रहे। कहलकै पाहुन घर में तऽ घी नहीं हो, नहीं छै घी? तऽ नहीं। तऽ मैं जाओ ने एक लोटा पानि लाउ ने। बुढ़िया चलि गेलै पानि आनो, आ एने पाहुन घर में लागलै घी खोजो। भगवान के एहन कृपा, किशोरी जी के, राधा कृष्ण के एहन कृपा जे हे ओहि घर के बरेली के सामने एकटा सीख पर एक मटकुरा घी टांगल। हौ बाबू, साउस जब तक ओने पानी लए के अबै छै, ई बेचारा जमैबा की केलकै, घी उतारि के आए थारी में लऽ लेलकै। कहलकै मैं हमर बड्ड कंजूस है। ओने से बुढ़िया अबै छै तऽ घी के जे सुगंध आबै छै, कहै छै गे माय, घी तऽ पाहुन के नहि देलियै आ सुगंध केने से अबै छै? 2 कदम आगे जे बढ़लै तऽ देखै छै पाहुन के थारी में घी। घी जे देखै छै तऽ कहै छै पाहुन, तऽ हाँ एगो बात कहूँ? तऽ की बात है? एगो बात कहूँ? तऽ बाजियो ने, की बात? पाहुन, मोन करै छै अहीं संगे खा लतियै रहे। आहिरो बाल, में हमरा संगे भोजन करबै? तऽ हाँ। तऽ my बेटा कोनो एक संगे भोजन नहि करै छै, आउ ने बैठ ने जाओ। बुढ़िया घी के लोभ से पाहुन संगे बैठ गेलै भोजन करै लए, दुनू जमाय और साउस। आ देखियो भगवान के एहन कृपा भेलै, सबटा घी बूढ़ी अथी पाहुन तरफ। बुढ़िया कहै छै गे मैया, केना के घी खेबै? तऽ फुटसन उठि जाइ छै, कहै छै हम पाहुन नहि खायब। तऽ से किया? तऽ हमरा जे कोई कहतै जे हे फलम्मी, तोरा तऽ देखलियौ जमाइयो संगे खाय, तकरा हम की करबै से मालूम यऽ पाहुन? तऽ की करबै माय? तकरा तऽ हम अंगुरी से बिच्चो बिच्चो चीर देबै। खिचड़ी के बुढ़िया अंगुरी लए के बिच्चो बिच्चो चीर दै छै, ओहिमे भऽ गेलै पौटी, सबटा घी बुढ़िया तरफ चलि एलै। जमाइयो कोनो कम नहि, कहलकै माय, हमहूँ भोजन नहि करब। तऽ से किया? काल्हि जे हमरा कोई कहतै जे रे फलमा, 2 दिन के लिए सासुर गेलै आ देखलियौ साउसे संगे खाइत, मर्दे होइले धरफड़ायल रहे, तकरा हम की करबै माय से मालूम है? तऽ की करबै? हेन्ना के लेबै, हेन्ना के लेबै आ हेके बेर घर रोटि के पी जेबै, के पी जेबै, के पी जेबै। पूरा थारी समेट खिचड़ी और घी पी गेलै पहुना। बुढ़िया टुक टुक मुंह ताकिते रहि गेलै। एक बार ताली दियौ ने।